कथी नहि कैली। गै जाकऽ दुर्गा जी के खोंइछ नहि माँ भरली, छठि परमेश्वरी के अर्घ नहि देली, जितिया नहि कैली, कि हरवासल नहि कैली, कथी नहि कैली। तैयो कहै कथी पहिल के उखान सब है जे कर्म हमारा लिखा विधाता मेटाने वाला कोई नहीं, जे ऊपर का लिख देने रहे है सेहे होई। शरद के वही साल में बेटी भ गेल। आ बेटी जे भेल से हमर घर वाला हमरा तेज के चलि गेल, हमरा बेटी के मुँहो नहीं देखलकै। हाँ तकिते रहि गेलियै बाट। आब तऽ बेसी दिना भऽ गेलै, 20 बरस भऽ गेल। आ 20 बरस में केना कऽ हम बेटी के प्रतिपाल कयने छी, पोसने छी, से बाते छोड़। बुझलही अखन के जमाना कथी है, हम एके गो बात कहै छियै, जखने घरवाला कतौ जेतौ तऽ कहतौ कथी गए घरवाला बौर गेलै आ माथा ने सेनूर आ टिकली देखी कोन भतार ला कहने से लोक कहै है। लेकिन नहीं, मिथिलानी नारी के इहे एकटा सबूत है जे घरवाला जिंदा है, मरल तऽ नहीं है, बौरल है। हम एके गो बात कहबो, पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, बीच में अगुआ पंचरे मोरा टूटी गेलै सपनामा, मोरा टूटी गेलै सपनामा। सब सपना चकनाचूर भऽ गेल। लेकिन बेटी के पढ़ाई लिखाई ज्ञान बुद्धि जतबे कहबै ततबे करतै। आइ काल्हि के जमाना भऽ गेल है कथी, जलैन के ठाढ़ हेतौ आ मतारि के गर्दन पकड़तौ, बाऊ के गर्दन पकड़तौ, बालू कथी जे बड़का मोबाइल लेब, मोबाइल तऽ दऽ दै छी तो साथ। धियो पुता जे कने है तऽ लोक मोबाइल फेंक दै है, बौआ मोबाइल में लागल रह हम काम करै छी। आ वेहे बच्चा मोबाइल में बिगड़ि गेल तऽ पठा देलक, नहीं नहीं एकरा मधुबनी पठा, स्कूल में रहते तऽ सुधरि जतै, दरभंगा पठा सुधरि जतै। लेकिन हर ठेल का दोसर में जान बोनि कऽ कऽ धिया पुता के पठबै छै पढ़ऽ ला, जे बेटा हमर पढ़ैया। अब वो मोबाइल में पढ़ै नहीं है, वो लड़का है तो लड़की से चैटिंग कर रही है, आ लड़की हो तो लड़का से चैटिंग कर रही है। गए घर घर देखा एके लेखा, गांव दू होइ है आदमी एके होइ है, बुझलही कि ना। सब गाँव में देखै छियै फलां के बेटी फलां संगे भगलै आ फलां के पुतोहु फलां संगे भगलै, बुझलही। ई हेबे करै आ भागल आ तऽ भागि जतौ, कोई नहीं बुझबी, टोल के 4-5 गोरा बुझबी। आ धिया पुता अपने कथी करता, मोबाइल ने वीडियो बनैतौ रील्स ओहि छाड़ा जरे, कहतौ गे my देखै छी ई छाड़ा लऽ कऽ हमरा नहीं भागल हो, बालू हम ही छियै एहि छाड़ा के लऽ कऽ भागल, जे मुद्दा मुकदमा हौ से वापस कऽ ले। गे बौआ सब, गे बौआ सब, जाबत बाप मतार के तिजोरी लूटि कऽ भागल रहबी ताबत 5 स्टार होटल में बर्गर पिज्जा खिए। आ जखने ढौआ सठल तऽ ठोंठ पर हाथ दे तऽ कहतौ जो मतार से ढौआ मांगि कऽ ला, तब की करबे। बाप मतार भीखो मांगि कऽ अपन इज्जत के लागी कन्यादान तऽ जरूरे करैती, लेकिन अपना मन से जे भगबे तऽ जिंदगी बर्बाद होता। तऽ आइ महावीर झंडा मेला में आइ पिपरौन गाँव में आयल छी, आ हम सब बेटी सबसँ सब धिया पुता सबसँ गोर लागि कऽ हम एतबे विनती करै छी, गे बाबू सब रे बौआ सब रे, एहन गलती नहि करै जाइ छी, एहन गलती नहि करै जाइ छी हे। तोरा सबके लागी कनि ध्यान से सुनिया गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। गे बेटी माई के इज्जत बुरा देलही। कथी बुझै छी? नया नया में तऽ एक गो गिलास में जूस भेटैए, पाइप में पाइप जोड़ल आ मुंह में मुंह जोड़ कऽ सुरकैत रह। लेकिन घर के इज्जत, बाप चारि गोरा में चलि नहि सकैया, मतारि दूगो बात बतिया नहि सकैया मूड़ी झुका कऽ। हाँ, खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप गे। दुलर में की कमी केलकौ के नहीं तू पाप गे। आ खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप के, दुलर में की कमी केलकौ के नहीं तू पाप के। गाँव समाज में इज्जत बुरा देलही, गाँव समाज में नाका कटा देलही के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, के बेटी माई के इज्जत बुरा देलही। बुझलही ना? यदि पूरा गीत सुनना चाहे छै त अरुण विजय ऑफिशियल में जाइ है, एहने एहने गीत सब भेटतौ। बुझलही? हमर बेटी के बात कर, हम तऽ दोसर के कहै छियै, एके गो डर होइया दीदी, कहीं हमर बेटी जे कोनो गलत कदम उठा लेलकै तऽ तो सब कथी कहबै? गे कलकतिया बाली, दोसर के सिखबै छियै, अपने बेटी बलू भागि गेल। बड़ टेंशन होइया, लेकिन बेटी के समझा देने छियै, गे बौआ गाय, हाथी चले बाजार तऽ कुत्ता भूके हजार। कतबो कोई कुछो कहतो बेटी, तू देखा दे जे कलकतिया वाली के बेटी छी, बॉक्सिंग सब सिखैने छियै, कुंफू सब। हाँ, अब ओकरा कहबै हमर दियादनिये है, कहे अपने आदमी घर के भेदिया लंका डा। हाँ, तऽ घरे के आदमी यदि कोनो विपक्ष भऽ जेतौ तऽ घर में उड़ी बीड़ी लगा देतौ। तऽ हमर अपने दियादनी खुद हाका हाकी के डाइन ही, कतौ जे कोनो देखतौ झिझिया के या कुछो के डाइन जोगिन के बात होय तऽ धोचिया ही अखनो घर में गरियबैत होती। बुझल? तेहन बात है। बेटिए कहबे गे बेटी ओकरा घरे नहीं जो तऽ नहीं जाई, कैला जाता है? हमर बेटी कही एकलतवा पूत है। हाँ, कुछो जे छौरी के होय है, माथा दुखाय है तऽ दवाई हमरा खाय पड़ैया, तते देह थरथराय लगैया। बुझल? अखन तो कहलकै या माय गे जाइ छियै झंडा मेला देख आ नहि अलैया। कई गोरा देखल ही हमरा बेटी के है, कतऽ है हमर बेटी? ओहन खरौरी मुँह हमरा बेटी के नहीं है। हाँ गे, कतऽ गेले बेटी गे? दूर जो मरकी वाला सब हमर बेटी के नाम लेते कहला पिकी मारै छै। हाँ, हमर बेटी के देख लिया मनसा? हाँ माय। गए गे, कतऽ कोन भीड़ में कोकियाइ छै गए? कहिया छिया? गए दबा जेबे गे बेटी गे, कतऽ छै? कहिया तऽ दौड़ गई धछिनिया आइ गे, तोरा कहलियो गे बेटी सबेरे आबि जी है, एते लेट कतऽ लगा देली? गे my, हाँ? मेला देख के हम सबेरे एलियै या। आगे तऽ कतऽ रहि गेली? काकी घर गेल छलियै। एगो कोनो सत बढ़ना बढ़नी से झटबै सुखलैया के दाम ने दुर्गा पादे मुर्गा। गए जब तोरा लाख बाजी माना कह दै छियौ गे बेटी के काकी घरे नहि जबालू डाइन, तब तो कैला हुलहुलायल जाइ छी लिबर चटिया। तू तऽ ओहने खाली बजैत रहै छै, काकी भागो हमरा बड्ड मानै है। पूछी तऽ ये नहीं आता आएगा दीदी आएगा डाइन जोगन दोसर धिया पुता के नहि मानै है गाय। चॉकलेट दै है, बिस्कुट दै है, जे कोना पढ़ि कऽ पढ़ि कऽ ये तब ना जादू पेसै है गाय। कथी हो हाथ ने गए? नहीं कुछ। तोरो से बेसी डरामा हमरा आबैया, बुझले? एके येर मारब तऽ हड्डी टन टन के टूटि जात। ला देखा। नहीं है गए। गए देखा ना, कथी हो हाथ ने? रुक, देखा दे। कथी कहलियै बा? देह ने हड्डिए टा मात्रे मारिते मारिते मांस होबे नहि दै छी। आ तब एकरा निडरपन देखी हाथ ने नुका कऽ हमरा मतारि के ठकै मतारि छियौ लाधा। नहीं गेला ना के देलकौआ देखिया गए गए मुंह तऽ धोछियाही के लगे हड्डिए हड्डी ला ना। गई कुछो नहीं आए। या दीदी कथी कहिया जनमैते एकर बाप बौर गेलै। लोक के माय बौर जाइ है तऽ दूध कटू धिया पुता भऽ जाइ है, आ एकर बाप बौर गेलै तऽ धोछियाही है दूध कटू भऽ गेल। गे लाना लाना देखिए कथी है, लाना। हाँ। गई के देलकौ? ई काकी देलकी है। कहियो ने खेने छै बाप जिंदगी गबा निर्लजिया कहीं के नजर उतार दे एकरा। हो गई माई, हम तऽ बिसराइए गेल छलियै यौ। कथी? हमरा केना एक दिना पेट झरल रहा। देखी दीदी गे कयरनी दुसलन बरनी के आ सुपा दुसलन चलनी के एकरा पेट झरलै तऽ एकरा याद है। आ कथी कहलू आ बेटी ने परान है। एकरा जे पेट झरलो दीदी तऽ 4 दिन खिचड़ी हम बैठ कऽ खेली। आँय हमर दुख बिसरि गेलै, अपन दुख याद ही रखने। माय गई तही दुआरे तऽ हम देलियौ। देखी दीदी अखनी के धिया पुता लोकनी डोकनी है तो सब समझदार होबे तो पहले चीज धिया पुता के नहीं खाई दिए, नजर उतार दिए। हाँ, मात्र नजर मात्र।